हाँ रे ला तिनकी खेल तिनकी एने चल चल खेल चार ओने कत कत खेल आई रे एगो बात कहियो हमरा बाबू के न कहिए ठीक छै कभी नहीं आई 4 बजे तक गोली गोली खेलब। हां आ घरे चल जाए। हमरा बाबू के न कहिए कते मारते जी बाबू देखी जी घर पर चढ़ा के बांध के मारते रही जी की आज भर दिन खेले के है की ठीक हो। जय विश्वकर्मा बाबा की बोल। रे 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 हमर सुन त हमर हमर सुन हमर सुन हमर सुन तू दुनु गोली गोली खजे खेलै छी स्कूल क्या निकली रो ई कल के नहीं जाला। अरे क्या नहीं स्कूल जाय छी तू? हम कल स्कूल छुट्टी भए गेलै। छुट्टी भऽ गेलै अखन त पूरा 2 बजलै 4 बजे स्कूल छुट्टी होइ छै ने राव। आई सर न छली 2 घंटे लीजर छलै। ए तू इहा करै छी गलत काज बच्चा और के गोली गोली सिखबै छी? नहीं हम सिखैलियो। हैं हां ई कहै छलै खेलै ला खेल खेल और क्या काज सब करै छै रे रे क्या काज करै तुम त रे तू चल त तू अंगना चल त भैया के संग कर उठ उठ बैठ हम ना खेलियो। हमने नहीं खेलबिया त नहीं खेल। अब सब दिन स्कूल जबी ना? जाब। हैं हां जब चल चल घर पर चल तो चल नहीं ये चल भैया भौजी भैया ई दुटा स्कूल छोड़ के आ दुटा गोली गोली खेलै छल। ना खेललिए ना खेललिए गोली नहीं खेले छली ना तोरा स्कूल पठेली गोली खेले पठेने रही रे आयो हमर बुआ कह के मार लियो यो फेंक ना। अरे दुटा गोली गोली खेलै छला तो गोली खेलैत त हमर बच्चा खेलैत रहे ना। अहा अपना बच्चा जन्मेलम ओकर बाद अहाँ अपन बच्चा के मार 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 फेर कते मार लगी बच्चा के दहियो त। अरे गोली गोली खेलै छै त मारबै ना नहीं गिरे अखन तक गियो फेंकना अहाँ केन बात करै छियै जइए भैया दुटा गोली गोली खेलै छलै देखो स्कूल में कखै नथी होइ छै आ 2 बजे से सब गोली गोली खेलै छला बस बीटी में दाना पकड़ के कते फोड़ देलके हे अहाँ अपना बच्चा जन्मेला ओकर बाद मारब धिया पुता के हमर धिया पुता नहीं मारू कह देलियै। भैया देखो खाना बजी छ कना बजी छ चुनी में छुट्टी में ना 6 6 का ये छुट्टी में खेलत त के मार दिए भैया तू टाइम देखा के खै ना देखा स्कूल नहीं गेलै रास्ता में खेलै छलै दोसर दिन मारब त ठीक नै फेर हैत अहाँ के कह देली फेकला। भैया देखै छ कथि देखै छी चल पचल घर चल। ए निकिया त कहै छै स्कूल नै जेतै धिया पुता त धिया पुता के घूर हेता घूर हेता बच्चा छै जेबे करतै स्कूल त एना के मारतै ओकरा बच्चा नै छै तै हमर धिया पुता मारै छै अपना बच्चा जन्मेल ओकर बाद ओ मारे बच्चा नै छी ओकर बच्चा हमर बच्चा के ओकर बच्चा नै कहल जाय दुटा गोली गोली खेलै छलै। अरे स्कूल किया नै गेल रास्ता में खेलै छली तोरा गुली गुली गेल छलियै छुट्टी भ गेलै। छुट्टी भ गेलै टाइम देखित रे भैया अखन 2:30 बजे छै अगरा एक आधा से घंटा से 2:30 बजे तोरा कोन मास्टर छुट्टी दे करे तोरा का सर के किया गेलै के नै मारू न कोर फुट्टा बजल खसुआ काट भैया ले मार ए जाओ हमर घर से ओने बाहर में बैठ जाओ। माय सर छली न कल के जो तो नहीं सो दे चल ओइने करै छी आइ अंदर नै मार हमर धिया त कह देनी अहाँ को चल चल घर चले जाओ। आ धिया पुता के तू चस्की दै छी कल दशा करतो तोरो बुढ़। हां दशा करै छै इहे न पढ़ा देतै धिया पुता के नै पढ़ा दै छी अहीं कहना से ये सुनू त ना एते बैठू त ककना जे अपना धिया पुता के सम्हार लखै गार्जियन ला नना एले एकटा पत्रिका एकटा अहाँ के देलू ई पढ़ै ला हम त मूर्खे छी अहाँ के देलू पढ़ै ला त गलती फलती कटप पम पढ़ै छी। काल्हि के डेट में धिया पुता अपन पढ़ते लिखते बड़का आदमी बनते बड़का ऑफिसर बनते त हमरे अहाँ के न बूढ़ में सुख देते से त देते बात सही कहै छै अहाँ के लेकिन धिया पुता छै फेर एना नै न मारना चाहिए त मारतन त गोर लगतै ओहिना में पढ़तै धिया पुता हमर धिया पुता नै मारो फेकना कह देलियै। ए पेड़ा में खेला लगै छै आ ओना जे छुट्टी होइ छै त डर भए जाइ छै आ चल आबै छै घर नहीं जाइ छै स्कूल त मारतन त की करतै अच्छा हम काल्हि से अपने चेक भैया हम कोनो गलती केलियै कह त नै फेकना कते बजै छ जाइ छी काल्हि से अपने चेक करबै धिया पुता के पढ़ै छै कि नै पढ़ै छै। अच्छा एकटा बात कहू त लेकिन अहाँ नै मारब आइ से अरे बाप मार लगा त खून का देलकै या दे फड़ फड़ देलकै बच्चा ओहने फल बिगड़ जेतै एकरे धिया पुता बिगड़ जेतै तोरा कथी करतौ या ने कहतौ जे ओकर भतीजा सब नहि पढ़लक तू तै ने मरै छी। अच्छा तू जो दुआर पे जो चल जो छोड़ दे खेलते रहते त हम छोड़ देबे। झोंझ पकड़ के नहीं घिसियलकै एकरा एक दिन में त कहिया बुढ़िया कमर हम त मर जेबै। हां ये अब सारा पर से देखरा मर जेबै त। अरे सुनू ना ओते टेंशन करे के नहीं अपने धिया पुता ल कहै छै छोड़ा स्कूल में छुट्टी है छै ना सब विद्यार्थी के देखे छै आबै त ओहो ओना से चलि आबै छै ई बात त ठीक नहीं छै ना सब दिना स्कूल पठाबऽ पड़तै ना। सब दिन स्कूल पठाबे त कैसे जब अहाँ चेक करे चेक इन करब कल से एना नहीं मारियो की समाज के बेटा है छै ओकरो भतीजा छै ओकरो प्रतिष्ठा छै ना धिया पुता पढ़ते त ओकरो नाम हेतै ना। नाम हेतै त फोड़िया देतै देह हाथ हमर धिया पुता के। आ से गलती केलकै समझा देना चाही लेकिन एना मुंह झाड़ के नहीं बजियो काल से अहाँ के धिया पुता चोरी करत डकैती करत त नहीं कहत लोग बुझलियै। नहीं कहते नहीं कहते हमर धिया पुता कोई नहीं मारे। अरे मारे छै त कते मारे छै ये खून करे वाला भाई से नहीं मारे छै। चुप ये अहूँ भाई के पाट लड़ै छी भै भै के छुटलै के कहतै मूर्ख के समझत ने बाजू। अरे निया जा कथी कहै छ अरे जा कहा अब सब दिन जेबी नी स्कूल सबे दिन जेबे कहियो ने ने रुकबी मैं के पैर पकड़ के कहि दे सब दिन जेबे सब दिन जेबे। हमर बेटा बेटी होशियारे रहै छै अहाँ बेसी नै अथी करियौ सबटा अहाँ बिगाड़ बिगाड़ के नाश कर दे हमर धिया पुता के पढ़ै के निक जाइत रहे अहाँ त फेकना जाइ छै मारतै के मारतै ये मारे कोन अधिकार छै ओकर मारतै हमर धिया पुता के मास्टर मारतै वएह मारतै ऊँचे मास्टर मास्टर के अधिकार छै मारे के फेकना के कोनो अधिकार नहीं छै मारे के। नहीं सकबो तोही रह तोही सिखा जाओ फिर तो ई घर के आशा है चल रे चल बस खाइ ले चल चल बोली करके भूख लागल आया। प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो इस चैनल के सब्सक्राइब कर दियौ बेल आइकन के सेहो क्लिक कर दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहले अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर सब कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सख्त शेयर करी। धन्यवाद।